पुणी आपण मानकु स्वागतम वर्षा न्यूज रे आपणक पई आज होची भयंकर बात्या आसीबार शंका केउ जिला को अछि गरे परिवर्तन उपकूल ओडिशा रे आज सकाळु लागि रहिछि वर्षा। राजधानी भुवनेश्वर समेत उपकूल ओडिशा रे विभिन्न अंचलिक झिपी वर्षा लागि रहिथिला। तेबे परे किछि अंचल भल वर्षा हेइथिबा देखिबाकू मिलिଅछि। मध्याह्न सुधा राजधानी विभिन्न स्थान रे प्रबल वर्षा कारण विभिन्न तलिया अंचल रे पानी जमा रही। एई नै वर्षा एपटे आजिर वर्षा राजधानीवासी को प्रचंड गुलुगुलु सामान्य अस्वस्थ होइछि। सेपटे आज अपराह्न 2टारे पर्याय भुवनेश्वर पाई वर्षा सतर्कता जारी रही। घड़घड़ी सह वर्षा नहीं सतर्क करा जाइछि। पानी विभाग यथा संभव हेबारु न बाहरिबा पाई परामर्श देइछि। पानी विभाग तथ्य कहूछि जून पहिलारू एपर्यंत सारा राज्य रे स्वाभाविक ठारू 27% कम वृष्टिपात हेइछि। 304.2 मिलीमीटर जगार हेइछि मात्र 222.7 मिलीमीटर वर्षा। कलाहांडी जिला सहित सबुटी बेसी पाक खराब। एठी विभीषण नियास्टियन अर्थात 66% को कम वृष्टिपात हेइछि। सेहीपरि 13 जिला बौद्ध, सुवर्णपुर, जगतसिंहपुर, जाजपुर, बलांगीर, कटक, कंधामाल, गंजाम, रायगड़ा, पुरी, नगरमपुर, केन्द्रापड़ा और मयूरभंज जिले में अति नियंत्रण स्थिति अर्थित स्वाभाविक ठारू 55.45% कम वृष्टिपात होइछि। से नहीं पानी विभाग सूचना मिली अछि जे आपण माने ए वीडियो देखुछ माने लाइक सब्सक्राइब करी ए चैनल को सपोर्ट करो। एमिति वर्षा न्यूज पाई परिबे।